घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। अनिल शाह सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। काल्हि होबेवाला स्नातक तह प्रथम वर्षक परीक्षा चैत 4 गते हैत। पूर्व प्रधानमंत्री एवं कांग्रेसक संस्थापक नेता भट्टराई के राजकीय सम्मान काल्हि सार्वजनिक छुट्टी देल गेल। शांति संविधान में षड्यंत्र भेल त आरोपी त्याग करऽ पड़त, माओवादी अध्यक्ष प्रचण्डक कहब। सप्तरीक पिपरा पूर्व गाम में भीषण आग लगी 45 लाख से बेसी के क्षति। आब जल्दी सरकार पूर्णता पाओत, प्रधानमंत्री खनालक दावा। सुनसरी से हथियार सहित एक युवक गिरफ्तार। गतापी ऊपर लगाओल गेल प्रतिबंध फिर्ता लेबाक लेल लीबिया सरकार के आग्रह। वीरगंज में सम्पन्न टी20 प्रतियोगिता उपाधि भैरवाक प्रदान। सरकार दिवंगत पूर्व प्रधानमंत्री एवं नेपाली कांग्रेसक संस्थापक नेता कृष्ण प्रसाद भट्टराई के राजकीय सम्मान देबाक निर्णय कयलक अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में आइ सम्पन्न मंत्री परिषद के बैसार भट्टराई के काल्हि राजकीय सम्मान सहित अंत्येष्टि करक निर्णय कयलक अछि। काल्हि भट्टराईक पार्थिव शरीर के अंतिम श्रद्धांजलि के लेल राखल जेतनि। भट्टराईक पार्थिव शरीर पर प्रधानमंत्री झलनाथ खनाल के राष्ट्रीय झंडा ओढ़ा कऽ सम्मान करबाक कार्यक्रम छनि। प्रधानमंत्री परिषद के बैसार भट्टराईक सम्मान में काल्हि सार्वजनिक छुट्टी देबाक निर्णय सेहो कयलक अछि। तहिना बैसार 3 दिन धरि आधा झंडा झुका कऽ शोक मनाबक एवं विदेश स्थित कूटनीतिज्ञ नियोग में शोक पुस्तिका राखक निर्णय सेहो कयलक अछि। मंत्री परिषद के बैसार भट्टराईक निधन सँ लोकतांत्रिक प्रक्रिया में अपूर्णीय क्षति पहुंचल कहैत शोक संतप्त परिवार प्रति संवेदना व्यक्त कयलक अछि। त्रिभुवन विश्वविद्यालयक स्नातक तह प्रथम वर्ष के लेल काल्हि होबेवाला विषयक परीक्षा आगू घुसकाल गेल अछि। पूर्व प्रधानमंत्री कृष्ण प्रसाद भट्टराई के निधन के कारण सरकार सार्वजनिक छुट्टी देला के बाद विश्वविद्यालय परीक्षा आगू घुसकौलक अछि। काल्हि होबेवाला विषयक परीक्षा चैत 4 गते हैत। त्रिभुवन विश्वविद्यालयक परीक्षा नियंत्रक दयामान क्रमाचार्य जानकारी देलनि अछि। तराई मधेश में अभिशाप के रूप में रहल दहेज प्रथा अंत करबा लेल एकटा सशक्त कानून बनाबक लेल जनकपुरक महिला सब मांग कयलक अछि। दहेज प्रथाक वृद्धि के कारण दिन प्रतिदिन महिला सबके विभिन्न तरीका से पीड़ित होबय पड़ि रहल कहैत आगामी संविधान में महिलाक हक हितक रक्षा एवं महिला अधिकार पर विशेष जोर देबा लेल ओ सब मांग केली अछि। जनकपुर में आइ आयोजित नव संविधान में समावेश करबला महिलाक अधिकार तथा सरोकार विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम में सहभागी महिला सब ई मांग केली अछि। संविधान सभा में महिला सभासद समूह नेपाल कानून समाज एवं आइडिया इंटरनेशनल द्वारा संयुक्त रूप में आयोजित एहि कार्यक्रम में उपस्थित महिला सभासद नेपालक संविधान कियाक निर्माण नहि भऽ सकल कहैत ओ सब प्रश्न कयने छलथि। सभासद सब सुझाव लेबाक लेल बेर बेर जिला पहुंचला के बादो सर्वसाधारण सभक सुझाव कार्यान्वयन नहि भऽ सकल कहैत सहभागी महिला सब शिकायत कयने छलखिन। महिलाक विकासक नाम पर विभिन्न कार्यक्रम सभक संचालन भऽ रहल प्रचारबाजी कयल जा रहला के बादो वास्तविक रूप में कोनो कार्यक्रम नहि भऽ रहल हुनक सभक शिकायत छलनि। संविधान सभा महिला सभासद समूहक संयोजक उषा कला रायक अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में महिला सभासद उर्मिला देवी शाह, कानून समाज जनकपुरक संपर्क व्यक्ति अधिवक्ता रेखा झा, संविधान सभा सचिवालयक सह सचिव सुदर्शन खटका एवं कार्यक्रम में सहभागी महिला सब अपन अपन विचार रखने छलथि। विभिन्न कार्यक्रम के आयोजना क शहीद सप्ताह मना रहल एकीकृत नेकपा माओवादी धौंसा आइ शहीद परिवार सबके सम्मान कयलक अछि। माओवादी जनयुद्ध काल में शहादत प्राप्त केनिहार माओवादी कार्यकर्ता परिवार के सप्ताह व्यापी कार्यक्रम के आइ अंतिम दिन सम्मान कयल गेल अछि। माओवादी जनकपुर में आइ एकटा कार्यक्रम के आयोजना क मनोज दत्त, रामचंद्र लाल, दुर्गेश लाभ, संजीव लाभ, जितेंद्र झा, प्रमोद मंडल एवं शैलेन्द्र यादवक परिवार के सम्मान कयलक अछि। राघवेंद्र कुमार रत्न के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम के संबोधित करैत माओवादी धनुषाक सह इंचार्ज दीपक यादव सहित परिवारक असंतुष्टि हटाबऽ लेल पार्टी कटिबद्ध रहल विश्वास दियौलनि अछि। कार्यक्रम में राजेंद्र ललन सहित परिवारक तरफ से हरि किशोर लाभ एवं माओवादी नेत्री शिला यादव संबोधन कयने छलथि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्कल दाहाल प्रचण्ड शान्ति संविधान में षड्यंत्र भेल त आरो पैघ त्याग करऽ पड़त बतौलनि अछि। शान्ति संविधान में षड्यंत्र भेल त जन आन्दोलन आ जनयुद्ध सँ बेसी पैघ त्याग करऽ पड़बाक अवस्था आबऽ सके हुनक कहब छलनि। 2029 साल में झापा इलामक सीमा में रहल सुखानी में पंचायत सरकार हत्या केने शहीद सबके याद में आयोजित समारोह में प्रचण्ड आइ सम्बोधन कऽ रहल छलाह। ओ अखन सेहो नेपाली जनवादी क्रांति पूरा नहि भेल कहैत सचेत रहक लेल कार्यकर्ता तथा सर्वसाधारण के आग्रह कयलनि अछि। प्रचण्ड माओवादी सेहो एमाले जेहन होबऽ सकैत खतरा रहल बतबैत कहलनि, आब एहि पार्टी कार्यकर्ता सबके बचाबऽ पड़त। दाहाल शान्ति समझौता विरोधी आ राष्ट्रीय विरोधी संघक संघर्ष जारी रहल बतौलनि अछि। सुखानी जाय सँ पहिने झापाक भद्रपुर विमानस्थल में संचारकर्मी सब संग बातचीत करैत दाहाल कहलनि अछि जे कांग्रेस शान्ति प्रक्रिया के साथ नहि देलक त ओकर घाटा हैत। ओ शान्ति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबऽ लेल कांग्रेस सहयोग करत विश्वास व्यक्त कयलनि अछि। दाहाल एक प्रकार सँ काल्हि सँ सरकार पूर्णता पाबि चुकल आब सेना समायोजन के प्रक्रिया आगू बढ़ाओल जायत जानकारी देलनि अछि। ओ माओवादी लड़ाकूक अलग फोर्स बनाबक आ मिश्रित फोर्स बनाबक विषय में एमाले संग सहमति भऽ चुकला के कारण ओहि अनुसार आगू बढ़ल जायत बतौलनि अछि। सप्तरीक पिपरा पूर्व गामी समय आइ बेरिया में भीषण आगलगी भेला सँ मुसहर बस्ती जेर का नष्ट भेल अछि। पिपरा पूर्व 7 मुसहरी बस्तीक जीवू सादाक खाना बनावे वाला घर सँ सुनगल आगि शिवनारायण सादा, श्याम सादा, अवध सादा, सूर्यनारायण सादा, भरत सादा, कुलेचंद सादा सहितक 20 परिवारक 26 टा घर जेर का नष्ट भेल पीड़ित सब बतौलक अछि। आगलगी सँ कम से कम 45 लाख बराबर के संपत्ति जेर का नष्ट भेल इलाका प्रहरी कार्यालय कंचनपुर जनौलक अछि। आगि भीषण रूप लेला के बाद सप्तरी सदरमुकाम राजविराज सहित लहान आ इटहरी से बजाओल गेल बारूद यंत्र स्थानीय वासी आ सुरक्षाकर्मीक प्रयत्न सँ आगि के नियंत्रण में लेल गेल प्रहरी निरीक्षक रमेश तामाङ जानकारी देलनि। फागुन महीनाक अंत्य दिस शुरू भेल आंधी तूफान सँ जिला में आगलगी होबक क्रम बढ़ऽ लागल अछि। अनेरा सेबी स्पष्ट शिक्षा नीति निर्माण करऽ लेल 75 जिला में वृहत शैक्षिक सम्मेलन करऽ लागल अछि। अनेरा सेबी के हाल में बैसल सचिवालय बैसार से एक सप्ताह वृहत शैक्षिक सम्मेलन करऽ के निर्णय कयलक अछि। देश में स्पष्ट शिक्षा के नीतिगत खाका नहि भेला सँ गुणस्तरीय शिक्षा प्रदान करऽ नहि सकि रहला सँ वृहत शैक्षिक सम्मेलन क कऽ सुझाव संकलन करऽ लागल अनेरा सेबी के अध्यक्ष माधव ढुंगेल जानकारी देलनि। पहिल चरण में प्रत्येक जिला में होबे वाला शैक्षिक सम्मेलन से संकलन भेल एजेंडा सबके काठमांडू में होबे वाला वृहत शैक्षिक सम्मेलन से निष्कर्ष के रूप में सार्वजनिक कयल जायत ओ बतौलनि। वृहत शैक्षिक सम्मेलन से देवे वाला सुझाव नेपाल के स्पष्ट शैक्षिक नीति निर्माण में सहयोग पहुंचत अनेरा सेबी के विश्वास रहल अछि। प्रधानमन्त्री झलनाथ खनाल आब जल्दीए सरकार पूर्णता पाओत दावी कयलनि अछि। आइ राजधानी में आयोजित 12म यदु स्मृति दिवस तथा यदु स्मृति पत्रकारिता पुरस्कार वितरण समारोह में कोलका मंत्री परिषद विस्तार सँ एक महीना धरि सरकार विस्तार नहि भेला सँ देश में छायल अन्यलता अन्त्य कयने बतौलनि। नयाँ संविधान सब नेपाली जनता के आकांक्षा अनुसार बनऽ पड़त कहैत प्रधानमन्त्री खनाल नयाँ संविधान शान्ति प्रक्रिया के पूर्णता देबाक एखनुक सरकार प्रतिबद्ध अछि बतौलनि। प्रधानमन्त्री खनाल आब नेपाली में नयाँ संविधान बनक या शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंच के आशा जागल बतौलनि। सुनसरी के विभिन्न स्थान से हाथ हथियार सहित युवा सब गिरफ्तार भेल अछि। इटहरी 4 में एक युवा के इटली में बनल पिस्तौल सहित पुलिस गिरफ्तार कयलक अछि। गिरफ्तार होबे वाला में इटहरी 4 के नेत्र बहादुर पौडेल रहल अछि। ओकर संग सँ पिस्तौल सहित 2 थान गोली आ 2टा मैगजीन बरामद भेल प्रहरी निरीक्षक श्यामलाल सुब्बा बतौलनि। अहिना इलाका प्रहरी कार्यालय पकली भाषी गाविस के झुमका सँ पिस्तौल सहित 2टा गोली दबिया आ छुरी सहित 4 गोटे के गिरफ्तार कयलक अछि। गिरफ्तार होबे वाला में भाषी 5 के 32 वर्षक प्रकाश श्रेष्ठ, 28 वर्षक चेजन्द्र सिंह, 28 वर्षक भीम राय आ श्रीपुर 7 के 33 वर्षक हैदर अली रहल अछि। ओ सब प्रयोग कयने को 5 प 69 23 को 2 प 42 66 आ को 4 प 29 68 नंबरक मोटरसाइकिल पुलिस बरामद कयलक अछि। लीबिया में अखन कर्नल गद्दाफी के समर्थक सैनिक सब जिबिया शहर पर कब्जा करऽ के कोशिश कर रहल समय ओहिठाम अखन भीषण गोलाबारी सहित भिड़ंत भ रहल अछि। राजधानी त्रिपोली से 50 किलोमीटर के दूरी पर स्थित जिबिया शहर में कर्नल गद्दाफी के विरोध में ऊपर विमान रोधक बंदूक आ घातक हथियार के प्रयोग कयल जा रहल अछि। गद्दाफी के विरुद्ध लड़ रहल विरोधी के एक प्रवक्ता कहलनि से ओकर लड़ाई भेल एहि ताकतवर सरकार से अछि, मुदा हुनका उम्मीद छनि जे ओ जीतता। धनुषाक बसहिया गाम में चलि रहल जय मां लक्ष्मी टी20 टूर्नामेंटक उपाधि पिपरा जीतलक अछि। पिपरा टीम बिन्ही टीम के 1 विकेट से पराजित करैत फाइनल के उपाधि जीतलक अछि। टॉस जीतकर पहिने बैटिंग करक निर्णय केने बिन्ही निर्धारित 20 ओवर में 165 रन बनौने छल। बिन्ही टीम से बैटिंग करैत जीवछ ठाकुर सर्वाधिक 48 आ नूर खान 27 रनक योगदान देलनि अछि। तहिना पिपरा टीमक विनोद 11 छक्का आ 14 चौका के मदद से सर्वाधिक 90 रनक योगदान देलनि। टूर्नामेंटक man of the series Bhangarpura टीमक मकबूल खान के देल गेल आयोजक जनलक अछि। वीरगंज में आइ संपन्न एमजी ट्रॉफी राष्ट्रीय टी20 क्रिकेट प्रतियोगिता के उपाधि क्षेत्र नंबर 4 भैरहवा जीतलक अछि। फाइनल खेल में घरेलू टोली क्षेत्र नंबर 2 वीरगंज के 14 रनक अंतर से हरबैत भैरहवा उपाधि ऊपर कब्जा केलक अछि। खेल में टॉस जीतकर बैटिंग केने भैरहवा निर्धारित 20 ओवर खेलैत 8 विकेट के क्षति में 111 रन बनौने छल। भैरहवा के लिए लाल बहादुर अधिकारी 37 बॉल में 52 आ कृष्ण कार्की 27 बॉल में 26 रनक योगदान देने छलथि। जवाबी बैटिंग में उतरल वीरगंज 19 ओवर 2 बॉल में संपूर्ण विकेट के क्षति में 97 रन मात्र बना सकल। वीरगंजक लेल कप्तान विनोद दास सर्वाधिक 38 रनक योगदान देलनि। प्रतियोगिता के लेल विजेता भैरहवा नगद 1 लाख ट्रॉफी तथा उप विजेता वीरगंज नगद 50,000 पौलक अछि। अखन जनकपुरक तापक्रम 26 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। काल्हि होबेवाला स्नातक तह प्रथम वर्षक परीक्षा चैत 4 गते हाथ। पूर्व प्रधानमंत्री एवं कांग्रेसक संस्थापक नेता भट्टराई के राजकीय सम्मान काल्हि सार्वजनिक छुट्टी देल गेल। शांति संविधान में षड्यंत्र भेल त आरोपी त्याग करऽ पड़त माओवादी अध्यक्ष प्रचण्ड कहब। सप्तरीक पिपरा पूर्व गाम में भीषण आग लगी 45 लाख से बेसी के क्षति। आब जल्दी सरकार पूर्णता पात प्रधानमंत्री खनालक दावा। सुनसरी से हथियार सहित एक युवक गिरफ्तार। गद्दाफी ऊपर लगाओल गेल प्रतिबंध फिर्ता लेबाक लेल लीबिया सरकार के आग्रह। वीरगंज में संपन्न टी20 प्रतियोगिता उपाधि भैरहवाक प्रदान। एखनुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। अहिना सुनू अहिना झुमू जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।